हम छी मनीष ठाकुर। फिलहाल एखनो हम भारतके राजधानी दिल्लीमे छी बैठल, जेकि हमहूँ अहाँके मिथिलासँ बिलोंग करै छी। तऽ जेनाकि बात कयल जाय मिथिलाके आओर दिल्ली एनसीआरके, जकरा दिल्ली कहै छियै, मतलब आकाश पातालके डिफरेंस छै कहऽ पड़तै। तऽ मतलब जेनाकि भले ही जन्म जन्मभूमि अहाँके मिथिला छै हमरा सबके, फिलहाल एखनो हम कर्मभूमिके तौरपर दिल्लीमे छी। हमसब अहाँके एखनो इंजीनियरिंग कऽ रहल छी एहिजाँ। तऽ जँ मतलब से देखबै तऽ पूरा दिल्ली एनसीआर अहाँके पोल्यूशनसँ भरल छै, कैलाकि एहिजाँ अहाँके एतेक गैदरिंग छै कि मतलब से अहाँ घरपर घर, मतलब से बहुत कम एरियामे अहाँके रोड सब छै, अहाँके ग्राउंड सब छै, देखै लए मिलै छै। तऽ ओ चीज अहाँके बहुत डिफिकल्ट छै एहिजाँ। मतलब से हवा एहि जगह प्रदूषित छै। आओर एहिजाँ सबसँ पहिले बहुत कयल जाय तऽ जेनाकि पानिके बात कयल जाय, पानि दिल्लीमे भेटनाइ बहुत मुश्किल बात हइ अहाँके टाइम टू